पछिला समयमे देखल जाय तऽ प्राकृतिक सम्पदाके विनाशके क्रम बढ़ल छै। प्रकृतिके एकटा सिद्धान्त होइ छै, यदि प्राकृतिक सम्पदाके विनाश बढ़तै तऽ प्रकृति द्वारा सृजित वस्तु सब बीच द्वन्द्व बढ़तै, जे नेपालमे सेहो देखल जा रहल छै। पछिला समयमे देखबै तऽ वन्य जन्तुके आक्रमणमे पड़ि कऽ बहुतो नेपालीके मृत्यु भेल छै। विक्रम संवत 2079-80 के तथ्यांक देखल जाय तऽ वन्य जन्तुके आक्रमणमे पड़ि कऽ 39 गोटेके मृत्यु भेल छै तऽ 196 गोटे घायल भेल छै। एकर अर्थ जे नेपालमे मानव आ वन्य जन्तु बीचके द्वंद्व बढ़ैत जा रहल छै। ओहूमे सबसँ बेसी हाथीके आक्रमणमे पड़ि कऽ नेपाली सबके या नागरिकके मृत्यु भेल छै, तऽ ओहिके बादमे बाघके आक्रमणमे पड़ि कऽ सेहो बहुतो नागरिकके जान गमाबऽ पड़ल छै। एकर अर्थ की निकलै छै जे नेपालमे जंगल विनाशके घटना सब बढ़ि रहल छै, या दोसर अर्थ इहो भऽ सकैए जे वन्य जन्तुके व्यवस्थापन नीक जकाँ नहि कयल जा रहल छै। एकटा नीक संकेत की छै जे नेपालमे वन्य जन्तुके संख्या घटल नहि छै, पहिनेके तुलनामे किछु बढ़ले छै, जे नीक संकेत छै। मुदा नेपाल या नेपाल सरकार ई वन्य जन्तु सबके व्यवस्थापन, ओकर आहार व्यवस्थापनमे चुकल से कहि सकै छी। दोसर बात जे कोनो भी वन्य जन्तु के यदि आश्रय स्थल विनाश हेतै तऽ ओ अहीँके बस्ती दिस घुसत, से बातके हमरा अहाँके बुझऽ पड़त। ई मध्य प्रदेश के किछु जिला सबमे सेहो ई देखल गेल छै, हाथीके आक्रमण, बाघके आक्रमण। आ एहिसँ बचऽके लेल नेपाल सरकारके किछु ने किछु उपाय करही पड़तै। ओना कहल जाय तऽ एकटा बाघ के जे एकटा तथ्यांक अनुसार एकटा बाघ एक हफ्ता में ओकरा 50 किलो के आहार चाही, आ एकटा वयस्क बाघिनी एक वर्ष में 2 बेर गर्भधारण कऽ सकै छै आ एक बेर में 4टा धरि बच्चा सेहो जन्मा सकै छै। एकर मतलब जे ओहि हिसाबसँ जे हमरा अहाँके नेपालमे जे निकुंज सब छै ओहि हिसाबसँ तैयारी करऽ पड़लै जे जब अखन नेपालमे 200 के हाराहारीमे बाघ छै तऽ ओहि हिसाबसँ जंगले भीतर ओकर सबके आहारके व्यवस्थापन केना भऽ सकैए। हाथी जे मानव बस्तीमे पैसि रहल छै ओकरा रोकऽ के लेल जंगल के क्षेत्र भीतर जे जंगल विनाश के घटना सब भऽ रहल छै ओहि के केना रोकल जा सकैए, ओहि दिस नेपाल सरकार के ध्यान देनाइ अति आवश्यक छै। ओना नेपाल सरकार एकटा कार्यविधि सेहो आनि रहल छै जे मानव आ वन्य जन्तु बीच के जे द्वंद्व छै ओहि के कम करऽ के लेल की की कयल जा सकैए, ओहि के लेल नेपाल सरकार लागल छै। एकटा ओना प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के अभिव्यक्ति सेहो आयल छलै, जे अभिव्यक्ति के जे वन्य जन्तु के सुरक्षा में लागल आ वन्य जन्तु के अधिकार के लेल आवाज उठाबऽ वाला अधिकार कर्मी सब ओहि अभिव्यक्ति के विरोध जनौने छथिन। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली किछु दिन पहिने बाजल छलखिन जे नेपाल में 150टा बाघ आ 30% कुल भूभाग के 30% जंगल इनफ छै कहि कऽ कहने छलखिन। जखन कि पारिस्थितिक प्रणाली में हरेक जीव जन्तु के अपन अपन महत्व होइ छै, हरेक जीव जन्तु पारिस्थितिक प्रणाली के लेल जेना मानव आवश्यक छै ओहिना अन्य वन्य जन्तु या जीव जन्तु ओतबे आवश्यक होइ छै, से बात के, से यथार्थ के बुझब अति आवश्यक छै।